रहल छी जे अहाँ समस्या पर समस्या हमरा गिनेने जा रहल छी, गिनेने जा रहल छी। माने नहि जायके मोन अइ तऽ 75टा बहन्ना हमरा अहाँ देखा रहल छी ने। यौ सॉल्यूशन तकियौ ने, अहाँके अपन घरके काज अइ। बताउ, हमर भायके बेटा अहाँके अपने बेटा जकाँ ने भेल? हैं, देखियौ टिकट, देखियौ जल्दी फ्लाइट के। अच्छा एक बात बताउ, एयरपोर्ट पर जे हमसब उतरबै तऽ ओहिके बाद अहाँ पहिले कतऽ जेबै, नैहर कि सासुर? यौ इहो कोनो पूछऽ वाला बात भेलै? ई तऽ अहाँ पूछि लेलहुँ जे पहिने मिठाई खेबै कि मिरचाई। यौ पहिने लोक मिठाइए ने खेतै। मने कि अहाँके सासुर यानी कि हमर घर मिरचाई भेलै नहि? से तऽ हम नहि कहलहुँ हँ, ई तऽ अहाँ बुझलहुँ। यौ हम तऽ देखै छी अपन स्वाद बढ़बै लए मिरचाई लऽ लऽ कऽ खाइ छी, अहीं दै छी, देनहार तऽ अहीं छी। हँ, लेकिन दुनूके अपन अपन स्थान अलग अलग छै, मिठाईके अलग, मिरचाईके अलग। आब ओकरा अहाँ जेना लऽ ली। अरे लेकिन एयरपोर्ट से नजदीक तऽ अहाँके सासुरे अछि, लग तऽ।